ला ई सब नहीं होतो तोरा टूट बाप जेतै। रे, नहीं, ए, नहीं, ए सिंगर जी चलो चलो शूटिंग करा सीख सीख कते जनून एकरा अंदर कते जनून है सीख हे कथी सीख सीख देखियौ। रहै छै ई तऽ ओतऽ बौआइ छलैया आब ओहने बौआइ आई धान बौआ आइ एक ओहिना। कार पर घूमते हेलीकॉप्टर पर घूमते चाहा है तुझको चाहूंगा हरदम मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। हमर गीत वायरल वायरल भऽ गेलै, 3300 आदमी देख लेलकै, 3300। आब हमरा ऑफर अयतै आ जेबै स्टेज प्रोग्राम करऽ, एक रातिमे 5000 10,000 कमेबै, तब 2 करोड़वला घर बनेबै, एगो 4 चक्का लेबै आ एगो 2 चक्का लेबै आ 5-6 गो बॉडी गार्ड रखबै। गीत गयबे करबै, जखनी तखनी गीते गयबै, खेनाइ पिनाइ सब बंद कऽ देबै, खाली गीते गयबै। रोलिंग कैमरा एक्शन एक्टिंग एक्टिंगे से ई जीतल छी शील्ड। हो भैया हो। कथी? कथी तू रोपनी में लागल छ? नहीं बुआ, देख छी घास सब कनिका बेसी भऽ गेल छलैया हम ने, गीत गबै ताहि छियै दुआरे ने कनिका तऽ बियाह सबके साफ शादी में करै हमर गीत छलियै। बजी, बियाह शादी में डीजे में, एक डीजे में। ओ खाली कलाकारिये कलाकारिये। हे बौआ, गीत के जे नाम लै छै ने, हमरा बड़ पित लगै। आइ गीत गीते पर चलते ई जीतलियै। नहीं, तोरा गीत से की होइ है, गीत से तोरा नहीं पेट भरतौ। कैला गीत तोरा फेमस कतनो जे भऽ जेबही ने, तैयो काल्हि भने न्यूज वाला आतौ तऽ न्यूज वाला तऽ कोनो गीत गड़बड़ गा देलही तऽ न्यूज वाला आतौ, न्यूज वाला कहतौ कि एना कैला गीत गैली, ओना कैला कैली। काल्हि भने पुलिस केस होतौ, तब ने पुलिस लऽ वायरल जेतौ। होइबै। नहि, एने सुन ने, पुलिस होतौ, पुलिस आतौ, पुलिस पकड़ि के लऽ जेतौ, जेल में धरतौ, तऽ फोन मारतौ, छोड़बो पीटतौ। करतै ने। तऽ छोड़े हो तऽ बुझली, लेकिन तोरा गीत जे गैबही नहि तऽ हटो बरदम तोरा दुश्मनी रहतौ। कैला? लागले हम तोरा फेमस आदमी छियै ने, हमरा सिक्योरिटी गार्ड रहतै ने, रूम है, एहि से कमैलियै, यूट्यूब वाला देलकी हमरा आ सिल हम भर। कहै छियै एहि एते जे मेहनत दिमाग खर्च कऽ के जे मेहनत करै छियै, आ हमरा विचार से विदेश जे चलि जेबै आ विदेश से जे हम कमैबै कलाकार भऽ कऽ तऽ विदेश कते जाउ। बढ़िआँ होतौ। हम कलाकार भऽ कऽ विदेश जाउ। कलाकार कतऽ, कोन कलाकार के देखलिही है कि कमा के बिल्डिंग कोठा कोन बान्हि लेलकै कलाकार या कि के ना कथी? है बिल्डिंग? रे, जे कलाकार सुधरे है नेपाल में नहीं सुधरे, विदेश में कैला नहीं, मतलब अमेरिका कैला नहीं सब में, सुधरी है? इंडिया सब में जाओ कोनी काठमांडू सुधरी है। सुधरल है कि नहीं? जाओ काठमांडू, जाओ बिहार में, जाओ तऽ बम्बई में। कलाकारी कलाकारी सुधरे है तऽ सबके नहीं सुधरे है। सबके तू सुधरतै, बढ़िया हम अश्लील लागल गाना रहबै। गबही, अश्लील नहीं गाना गबै, गबही, चिकन बढ़िया गाना खेबै, गबही। समाज सेवी वाला गाना गैबै। ए ये नीता का ना नहीं, देखो तो कथी? कते सुंदर है। ए, खोज के खाली देलकी है। कलाकारी, खाली कलाकारी। वो जो कलाकारी में होय लागल कथी? कलाकारी कलाकारी नाम चली, होय नाम कथी कलाकारी में नाम लागल? चली नाम। ए, नाम चली है वही जो होय कोन आदमी एकरा कथी बचे के बड़का सिंगर है, गायक है। वो जो कपड़ा है पुराने, यानी माटी झिटी से तर लागले है। अभी आ, ई- पुरान नहीं, अभी हे, नहीं पुरान। ई तऽ बहे जो हमरा सबके पुला ला छलै हे। फेकायल, आ हमरा ला नाश्ता नाश्ता के बहुते है बाकी, ओहन ओहन फेकायल है बहुते। नाश्ता है, मेहनत के है, मेहनत के ओ है। हमरा घरे ओहन चल 10 गो देखा देबो। आइयो हमरा घरे से आदमी फेकल के एगो पुल्ला लइए हन। ई कहिया कतऽ गिफ्ट के- है, गिफ्ट केना आयल है। गिफ्ट है? ए, किएक तोरा देने हो? ई तऽ ठकि लेने हो तोरा, ई फेकायल रहै तोरा ओहिया। से हो तो एहन जीतल बकबता नहीं त अच्छा, तऽ जीतल है थोड़े, ई फेकायल रहै ओहि कतऽ पुल्ला लए फेकायल? फेकायल। ला ला, ई सब नहीं होतो तोरा, टूटि बाप जेतै, रे, ए, ए सिंगर जी चलो चलो शूटिंग करा। सीख सीख कते जनून एकरा अंदर, कते जनून है, सीख। हे कथी सीख सीख? देखियौ। रहै छै ई तऽ ओतऽ बौआइ छलैया, आब ओहने बौआइ आई धान बौआ आइ एक ओहिना। काल्हि कार पर घूमते, हेलीकॉप्टर पर घूमते। केना कार पर घूमते? अब विदेश जे जैते तऽ उ बढ़िया रहलै, झूठे के नहीं, गांव घर में। देखियौ, कलाकारी के बुरा नहीं कहना चाहिए, खराब नहीं सोचे चाही। केना नहीं खराब ओकर सोचे अपन चाही? कला है। वो अपन देखियो कते नाच गान के ओकरा कला कते है कि वो अपन खूबी देखा रहल है अंदर से कि पूरा फेमस दुनिया होय के है, पूरा दुनिया के देखा रहल है। ओते बड़का का ई बड़का मूर्खावा director है, नहीं कतौ बुझिए। हीरो मन है, से सलमान खान के कहियो देखने छियै? अक्षय कुमार के कहियो देखने छियै? लेकिन टीवी पर केला वो देखाए? केला देखाए? ये है कलाकारिये लाइन से देखाए ना। अहाँ सब जाइ छी फिल्म देखऽ हॉल में, तो मतलब कलाकार है तब ना अहाँ सब जाइ छी देखऽ ओकरा। तो वही दुआरे मतलब छोटके छोटके सीन से नहीं आदमी बड़ी टा के बनी है। ये सबके अपन अपन कला होय है। सीख सीख केओ मतलब सीख ना। किसानी कऽ के कमाए है, केहू लेबर में कमाए है, केहू जाके मतलब विदेश कमाए है, केहू वही ला कलाकारी लाइन में कमाए है। तऽ जकरा जते अथी होइ ना, सब अपना मेहनत से कमाए है। लेकिन ई है ना, ई मेहनतो है आ इहे मतलब सबे कुछ दै है, है ना। हमरा सबके ई कलाकारी लाइन भेलै, बुझलो। एक्शन, एक्शन। देखियो दर्शक बिन, जकरा में जे हुनर है सेहे करते। जकरा एक्टर बने के से एक्टरे बनते, जकरा किसानी करे के किसाने करते, जकरा जय के गुण है सेहे काम करते। लेकिन कोई नेता बनी है, कोई कलाकार है तो ओकरा जबरदस्ती नहीं कभी नेता बना लागी। जकरा जे भीतरी से इच्छा है वह बनते। चल भाई, शूटिंग कर। हाँ, चल। तू खेती कर, चल। हम तऽ उठा। खेतिए करब। ए, खेती कर तू भाई, कैमरा चलाब, कखन तो बंद नहीं हो चाही। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जडान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क: पिक्सेल इन्फोसिस, प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 9854027065 आ 9801627065।